Hello guys, welcome to Roopchand blog. Guys, तऽ अहाँ सबके आइ स्पेशल ब्लॉग बनेने छी और स्पेशल ब्लॉगमे हम और लवली अहाँ सबके किछु इंटरटेनमेंट चीज सब देखबै छी। तऽ अभी लवली फिलहाल बाहर है, तऽ हम चलू लवली ले जाइ छी। की करै ही चौनी? तऽ गाइस, हम सब आब आउटडोर शूटिंग करै एलियै खेतमे और सबके सीन हम लऽ लेब, बस हमर सीन गेल छलै। अपनो थोपड़ा देखाबऽ पड़तै ने कनि। पछाड़ी पछाड़ी में हमहू छियै। पछाड़ी में हमरो दाजु है। पछाड़ी में कथी कर जाय? सब कोई चैनल सब्सक्राइब कर, लोग बना लाइक रहल करब, है। शेयर करब। लवली, ओहि दुआरे सपोर्ट कर रहल छी हम लवली के पछाड़ी पछाड़ी। हाँ, मैथिली धमाल चैनल सर्च करके सब कुछ जाके सब्सक्राइब करो। बाय बाय। काल्हे हम कहली पियर का धोती चाची के। आय हो, तोर चेन खुलल है। जब बाटे में धोती रही आंटी के कहने कहाँ है? करा था। आज जबूरी दिखा अपना कमाल। ला। आज जम्बूरी दिखा अपना कमाल। ई बाबू भैया अंडर पैंट के भीतर। दुनू दियादनी के कहिया मारि पीट है? ई दुनू टा के जे मिल जाए है ने तऽ नीक नहि लगे कि मजा नहि अबै। पूरे एते दूर के सुने कॉल कर दै छी। कट, सुनू ना, अहाँ अहाँ एना के टोकि दियौ ना। टोकि दियौ ना। कथी घास जी का उखाड़ै छियै भौजी?